हम अहाँ सबके स्पष्ट कऽ दै छी कि दू टाइपके पत्नी होइ छथि। एक पत्नी जे बिजली छथि, बुझली, ओ औता जौता चमकता धमकता बैसता मजाको करता आ जखनी मन होतै तखनी आता, जखनी मन होतै तखनी चलि जाता। ठीक छै। वाह, वाह। एकटा पत्नी होइ छै ओ लालटेन, तनी बढ़ा देबै तऽ बढ़ि जायत, घटा देबै तऽ घटि जायत, फूक देबै तऽ भुता जायत। ई दू टाइपके पत्नी। तऽ हमर जे भार्या छी ओ बिजली छै, अहाँ सबके जे पत्नी छै ओ लालटेन। मुदा एकटा हम अहाँ सबके सतर्क कऽ दै छी, बिजली वाला तऽ छैहे, जेना तेना चलि जाइ छै काज, मुदा जो लालटेन वाला जे छै ओ कहियो कहियो से फकफकाय लगै छै। आ फकफकाय छै कहिया? जब पुरान होइ छै तब, बुझली। फकफकाइत फकफकाइत आगि लागि जाइ छै। आगि जखन लागि जायत तखन किछो भऽ सकैया, ओ अहाँ कल्पना नहि कऽ सकै छी। ओकर उपाय छै ने सर? किछु नहि उपाय छै ओकरा, ओ अहाँ कल्पना नहि कऽ सकै छी। ओकरा अहाँ जो फकफक्की वाला ओ तऽ खजाना बदलि दियौ, बुझलियै? खजाना बदलि दियौ, खजाना नहि बदला, अगले जन्म में खजाना बदला। एहि सतर्क रहू आ बढ़िया रहू।